हमर भाय बहिन, आजुक दिन हमरा लोकनि एहि बात पर विचार करब। अहाँ कहबै यौ कोन बातक ऊपर? तऽ बात यह थिक कि परमेश्वरक नीक भण्डारी अहाँ कोना कऽ बनि सकलहुँ हेँ। मान लियौ एहि धरती पर रहैत कालमे अहाँ अपन परिवारक सङ्गे रहैत छी, अपन दोस्त मित्रक सङ्गे रहैत छी, अपन धियापुताक सङ्गे रहैत छी आर अपन टोला समाजक सङ्गे रहैत छी। एहि सब बातमे कोन तरह अहाँ अपन व्यवहारके देखा रहलहुँ हेँ, कऽ रहलहुँ हेँ, एहि बातक ऊपर ध्यान देनाइ बड्ड जरूरी अछि। पतरस बाजैत छथिन कि अहाँके व्यक्तिगत जिंदगीमे जे अहाँके अपन जिंदगी अछि ओहिमे कोन कोन प्रकारक के परिवर्तन आयल, जकरा विषयमे हमरा लोकनि पछिला बेर देखने छलहुँ हेँ। एहिठाम ओहि बातक संदर्भित करैत पतरस आगाँ जा रहल छथि आर हमरा सबके सिखा रहल छथि। मान लियौ अहाँ छी परिवारमे आ कोना के परिवारके चलावल जायके अहाँके एहि बातक जँ ज्ञान नहि अइ, एकर मतलब यह भेल कि अखन तक अहाँ नीक भण्डारी नहि भेलहुँ हेँ। परमेश्वर चाहैत छथि कि अहाँ अपन जिंदगीमे एकटा नीक भण्डारी भऽ जाउ। जहन अहाँ एकटा नीक भण्डारी भऽ जेबै आर एहि बातक अहाँ बुझनाइ शुरू कऽ देबै तऽ परमेश्वरके बड्ड एहि बातसँ आनन्द देतनि, अर्थात एहि बातसँ परमेश्वर बहुत बेसी हरखित भऽ जेताह। एहि बातक एहिठाम पतरस अपन पोथीमे, अर्थात पहिल पतरसक पोथी तकर 4 अध्याय 7 पदसँ लऽ कऽ 11 पदमे अहाँ एहि बातक देख सकैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकैत छी और एहि सम्बन्धमे ओतऽ कथा बताओल गेल अछि, ओहि कथाके अहाँ सीख सकैत छी। ओहिठाम पतरस बाजि रहल छथिन कि हमरा सबके कोना के एहि परिवर्तनके, कोना के एहि बातके, कोना के एहि विषय पर ध्यान देबाक जरूरत अछि। मान लियौ अहाँके लगमे किछु अछि, तकर बँटवारा अहाँ कोना करबै? मान लियौ 4 धियापुता छथि, अहाँके लग चीज 2 अछि, तऽ तकर प्रयोग, तकर उपयोग कोना के ओहि चारोके बीचमे अहाँ कऽ सकलहुँ हेँ? एहि बातक लेल बुद्धि परमेश्वर अहाँके दऽ सकैत छथि, मुदा बुद्धि हुनकासँ अहाँके मांगऽ पड़त कि नहि? जहन अहाँ हुनकासँ बुद्धि मांगबै तऽ जरूर प्रभु अहाँके बुद्धि दऽ देथिन आर एहि बातक अहाँ सीख जेबै। प्रभु चाहैत छथि कि अहाँ प्रखर भऽ जाउ, प्रभु चाहैत छथि कि अहाँ निखरि कऽ आगाँ आउ, प्रभु चाहैत छथि कि अहाँ चमकैत रहू, प्रभु चाहैत छथि कि अहाँके जे सत्य अछि, अहाँके जे लगमे, अहाँके जे हृदयमे सत्यके इजोत अछि, ओ आबि कऽ, अर्थात सन्मुखमे आबि कऽ अहाँके देखाइ देक आ दोसरोके देखाइ देक। तहने लोग विश्वास करत कि अहाँ सचमुचमे अहाँके जिंदगी परिवर्तित जिंदगी अछि, सचमुचमे अहाँ परमेश्वरके नीक भण्डारी बनि गेलहुँ हेँ। परमेश्वरके नीक भण्डारी भेनाइ बड्ड जरूरी अछि। जहन अहाँ परमेश्वरके नीक भण्डारी भऽ जाइत छी ओहि कालमे, ओहि परिस्थितिमे आबि कऽ तहन अहाँ घबरायब नहि। बहुत लोकक हम देखने छियनि कि कोनो एहन काल आयल ओ बहुत जल्दी घबरा जाइत छथिन। कारण की अछि कि हुनका लगमे परमेश्वरके गुण नहि छनि, अर्थात परमेश्वरके भण्डारीपनके गुण नहि छनि। एकटा मनुक्खके परमेश्वरक लगमे आबि कऽ आ हुनक परिवर्तित गुणक देखनाइ बड्ड जरूरी अछि, अर्थात भण्डारीपनके काज हुनका लगमे छनि कि नहि से देखनाइ बड्ड जरूरी अछि। मान लियौ अहाँ कोनो बातक अनेरे करैत चलैत जाइत छी ताहिसँ नहि हैत, मुदा ओहि काजके जेना प्रभु चाहैत छथि ओहि हिसाबे अहाँ करियौ, जाहिसँ जिनका लेल अहाँ कऽ रहल छियनि हुनको आनन्द भेटतनि। जे अहाँ कऽ रहल छी अहाँके स्वयं आनन्द भेटत कि हम बड्ड नीक रीतिसँ ओहि काजके कऽ देलियनि, अर्थात अहाँके संतोख दोनो परिस्थितिमे भेटत, अहाँके लगमे चलि आयत। प्रभु चाहैत छथि कि अहाँके जिंदगीमे एहि रीतिसँ खूब नीक संतोख चलि आबैक। पतरस बहुत नीक रीतिसँ, स्पष्टतासँ हमरा सब गोटेके शिक्षा दऽ रहल छथिन। जहन हम पतरसके पोथी पढ़बै तऽ अहाँ पायब कि पतरस बहुत व्यवहारिक मनुख छलखिन। ओ चाहैत छलखिन कि व्यवहारिक रूपमे हमरा लोकनि प्रभुके दोसराके सन्मुखमे आनिएक, खाली अपना हृदयमे लऽ आनलियै बड्ड नीक बात अछि कि प्रभु अहाँके हृदयमे छथि, मुदा खाली एतबेसँ काज नहि चलत। अहाँके तऽ काज भऽ गेल, अहाँ तऽ प्रभुके लोक बनि गेलहुँ हेँ, धियापुता भऽ गेलहुँ हेँ, आब अहाँके काज अइ कि अहाँ आब हुनको अर्थात आनो लोकके परमेश्वरक धियापुता बना दियौन, जाहिसँ जेहन शान्ति अहाँके जिनगीमे आयल हुनको जिनगीमे आबनि जे शान्तिके विषयमे नहि जानैत छथिन। एहन बहुत लोक छथि, बहुत पढ़ल लिखल लोक छथि, बहुत नीक लोक सब छथि, मुदा शान्तिके ज्ञान हुनकामे नहि छनि। हुनकासँ बेर बेर जँ अहाँ गप करबै तऽ एकेटा गप बाजब आ एकेटा गप कहत कि हमरा लगमे सब किछु अछि मुदा शान्ति नहि अछि। ई कोना काबत जब तक कि अहाँके जिनगी परिवर्तित जिनगी नहि रहत। यह थिक। आ जहन परिवर्तित जिनगी भऽ गेल तकरा अपन जिनगीमे कोना कऽ अहाँ लागू करबनि, एहि बातक सिखनाइ भण्डारीपन अछि। आब अहाँ दूटा बातक ऊपर विशेष रूपे ध्यान दियौ। की अहाँ सचमुचमे परमेश्वरक नीक भण्डारी भऽ गेलहुँ हेँ? एहि विषय पर स्वयंमे विचार करियौ, स्वयंमे मंथन करियौ। दोसर गप, जँ अहाँ परमेश्वरक नीक भण्डारी भऽ गेलहुँ हेँ तऽ की ओहि काजक अहाँ लोकक लेल कऽ रहल छी? अर्थात समाजक लेल, अपन लोकक लेल, धियापुताक लेल कऽ रहलहुँ कि नहि? जँ अहाँ कऽ रहल छी तेकर मतलब इएह भेल कि परमेश्वर पिताके अथाह प्रेम अहाँके जिनगीमे अछि और अहाँ बड़ नीक भण्डारी भऽ गेलहुँ हेँ। एहिठाम पतरस बाजि रहल छथिन कि हम जानैत छी कि मनुख तरह तरहके विचार अपन हृदयमे आनैत छथि। हुनका लागैत छनि कि हम की करब आर की नहि करब, मुदा जँ अहाँ परमेश्वरके वचनक अनुसार कोनो काजक कऽ रहल छी तऽ अहाँ निश्चित रूपेण एहि बातक बुझि जेबैक। जहन अहाँ एहि बातक बुझि जेबैक तहने अहाँ नीक भण्डारी भऽ सकलहुँ हेँ, अन्यथा नहि भऽ सकलहुँ हेँ। आब हम आजुक मननके एहिठाम विराम दैत छी। आशा राखैत छी कि प्रभुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहनि।